कहियौ ने। कहबौ? हँ, हँ, गौरी के हँ। कहियौ। अच्छा, कहै छियौ। हँ, शुरू करियौ। चलू देखू गे सीता के भार एलैया, चलू देखू गे सीता के भार एलैया, डूबी हरदी के गौरी बनल एलैया, चलू देखै लए, चलू देखै लए सीता के भार एलैया, डूबी हरदी से गौरी बनल एलैया, चलू देखै लए। तीन सिन्दूर लय गौरी हम पूजब, तीन सिन्दूर लय गौरी हम पूजब, पीपा ओ भूषणा अचिन एलैया, पीपा ओ भूषणा अचिन एलैया, तीनू टा डिब्बा भरल एलैया, चलू देखै लए, चलू देखै लए सीता के भार एलैया, डूबी हरदी से गौरी बनल एलैया, तीनही फूल लय गौरी हम पूजब, तीनही फूल लय गौरी हम पूजब, बेली चमेली अड़हुल एलैया, बेली चमेली अड़हुल एलैया, तीनू चंगेरा भरल एलैया, चलू देखै लए, चलू देखै लए सीता के भार एलैया, डूबी हरदी के गौरी बनायल एलैया, तीन नवेद लय गौरी हम पूजब, तीन नवेद लय गौरी हम पूजब, पेड़ा ओ केरा अनार एलैया, पेड़ा ओ केरा अनार एलैया, तीनू चंगेरा भरल एलैया, चलू देखै लए, चलू देखै लए सीता के भार एलैया, डूबी हरदी से गौरी बनायल एलैया, चलू देखै लए। तीनही जल लय गौरी हम पूजब, तीनही जल लय गौरी हम पूजब, गंगा ओ जमुना सरजुग एलैया, गंगा ओ जमुना सरजुग एलैया, तीनू टा लोटा भरल एलैया, चलू देखै लए, चलू देखै लए सीता के भार एलैया, डूबी हरदी के गौरी बनायल एलैया, चलू देखै लए। तीनही धूप लय गौरी हम पूजब, तीनही धूप लय गौरी हम पूजब, धूमन धूप काठी सरर एलैया, धूमन धूप काठी सरर एलैया, तीनू टा पैकेट भरल एलैया, चलू देखै लए, चलू देखै लए सीता के भार एलैया, डूबी हरदी से गौरी बनायल एलैया, तीनही भाग हम गौरी से मांगब, तीनही भाग हम गौरी से मांगब, भाग सोहाग अही बात एलैया, भाग सोहाग अही बात एलैया, तीनू टा डिब्बी भरल एलैया, चलू देखै लए, चलू देखै लए सीता के भार एलैया, डूबी हरदी से गौरी बनायल एलैया, चलू देखै लए। हेलो। हँ। खूब सुन्दर गेलियै हँ। चनई के गीत कही। हँ, चनैके अथी पहिने लिलीके कही हँ। जे ललका अक्षत लए कऽ पहिने दैके पूजा करतै, तहन लिलीके पूजा करतै, तहन चनैके पूजा करतै, बुझली? हँ। आ तखन नैहरा सासुर कुल देवताके पूजा करतै। बुझली? कनियाँके कही आ लिली पर नीला फूल कनिटा सिन्दूर फूलमे लगा देतै, कनिटा काजर लगा देतै, ओ लिली पर चढ़ाबै लए। आ मेहदाबती पर, मेहदाबतीके एकटा लगा देला अक्षत ललका, ओहिपर मेहदाबती पर मेहदी देतै। मेहदा। बुझली? मेहदावती मेहदी पूजा करै छै ने। ओहिपर मेहदी देतै। आ एतबा पूजा ई सब दिन करतै। तकर बाद चनाइके उजरा अक्षतसँ चनाइके, महादेवके आरो साठिके, ई तीन टाके पूजा उजरा अक्षतसँ हेतै। उजरा अक्षत, उजरा फूल। उजरा फूल, उजरा अक्षत, उजरा चानन। आ इम्हर गौरी सबके जे चानन चढ़ेतौ, इम्हर सब देवताके, ओहिमे कनिटा सिन्दूर मिला देतै चाननसँ, उजरा चानन नहि देतै। एहिमे चानन। कहबो ता लिलीके गीत? हँ। कहै छियौ लिलीके कह पूजा करै लए। लिली के अथी कहाँ छै? लिली के नीला फूल कहाँ छै? नीला फूल नहि। नीला नहि छै तऽ कोनो ललके तलके दए दे, की करतै आब? जे नहि छै भेटै छै, गाँव घर नहि ने छियै। पीरो भए जेतै। करू छै। हँ, पीरा पीरा दए देतै। सब पर चढ़ै छै पीरा। कहबौ? हँ, कही। कुसुम पूजू सीता संग सहेली के साथ, लिली के पूजू सीता संग सहेली के साथ। कौन रंग ओढ़न, कौन रंग पहिरन, कौन रंग ओढ़न, कौन रंग पहिरन, कौन रंग सोलहो सिंगार। कुसुम पूजो सीता संग सहेली के साथ, लिली का पूजो सीता संग सहेली के साथ। लाले रंग ओरन, लाले रंग पहिरन, लाले रंग ओरन, लाले रंग पहिरन, कुसुम रंग सोलो सिंगार, कुसुम रंग सोलो सिंगार। कुसुम पूजो सीता संग सहेली के साथ, लिली का पूजो सीता संग सहेली के साथ। कहीं किनका से मांगब भाग सोहाग, किनका से मांगब भाग सोहाग, किनका से मंगब अई बात, किनका से मंगब अई बात। लिली के पूजू सीता संग सहेली के साथ, बिसहर से मांगब भाग सोहाग, बिसहर से मांगब भाग सोहाग, गौरी से मंगब अही बात, लिली से मंगब अही बात। कुसुम पूजू सीता संग सहेली के साथ, लिली का पूजू सीता संग सहेली के साथ। आब चनाइ के कहबो? हँ, नहि, ओ ललका कोन चीज गली मेहदावती के पूजा करै ने। हँ, करऽ दही ने। महिला पूजा पूजा केलकौ? हैया मेहदी ला पूजा। करऽ, आब पूजा करऽ कही ने, हम गीत कहै छियौ अलगसँ। हँ, कही कही। कौन दिशा से अहाँ एलहुँ यौ चनाइ बाबू, कौन दिशा से अहाँ एलहुँ यौ चनाइ बाबू, किनका कोबर जायब यौ? नागपुर से हम एलहुँ ये सोहागिन, नागपुर से हम एलहुँ ये सोहागिन, साधना के कोबर जायब यौ? कौन रंग ओढ़न, कौन रंग पहिरन, कौन रंग ओढ़न, कौन रंग पहिरन, कौन रंग सिरहु के पाग यौ? कौन दिशा हम एलहुँ यौ चनाइ बाबू, नागपुर से हम एलहुँ ये सोहागिन, साधन के कोबर जायब यौ? उजरे रंग ओढ़न, उजरे रंग पहिरन उजरे रंग ओरन उजरे रंग पहिरन पीरे रंग सिरहु के पाग यौ किन कसमा भाग सोहाग किन कसमा भाग सोहाग किन कस मांगब अही बात यौ बिसहर से मांगब भाग सोहाग बिसहर से मांगब भाग सोहाग गौरी से मांगब अही बात यौ नहाए सोना चना कोबर घल में पैसला नहाए सोना चना कोबर घर में पैसला दिए लागल साधना के सोहा गयो जुग जुग देलन अही बात यौ कौन दिशा अहाँ एलहुँ यौ चना बाबू साधन के कोबर जायब यौ। बहुत सुन्दर। भेलो पूजा। हँ भए गेल। आब बिसरि के पूजा करेलही? आब कराबै छी, कहबी बिसरि गीत तब ने बुढ़िया ने तऽ एना थोड़े होइ छै। अच्छा अच्छा, बिसरियो कहिए दै। दूध पियऽ पड़त। आँय? 1 किलो के दूध पियऽ पड़त अहाँके। तऽ हम पीलो देखो अपन लोक जे पीबे ने करबै, धिया पुताके तऽ आशा रहिते ने छै, पीबे करबै की। के काम गीत छै, बड़ सुन्दर सुन्दर गीत गाबै बिसरि छियै। आ बिसरि के कहै छी, बिसरि के लाबा ठाढ़ भए कऽ कहबै लाबा दै लए। ठाढ़ भऽ कहबो बेटा? ठाढ़ भऽ हँ हँ कही। चलली लहलही चलली लहलही लट लट कौन जगदम्बा बिसहर माता जगदम्बा बिसहर माता जल लिया फूल लिया कथी लए रुसल छी जल लिया फूल लिया कथी लए रुसल छी अपने के आशा लागे हमहूँ बैसल छी अपने के आशा लागे हमहूँ बैसल छी जेना विषधर के जेना विषधर के छटा छट कौन जगदम्बा विषहर माता जगदम्बा विषहर माता चलली लहलही चलली लहलही लट लट कौन जगदम्बा विषहर माता दूध लिया लाबा लिया कथी लए रुसल छी दूध लिया लाबा लिया कथी लए रुसल छी अपने के आशा लागे हमहूँ बैसल छी अपने के आशा लागे हमहूँ बैसल छी जेना विषधर के जेना विषधर के छठि लपटौन जगदम्बा विषहर माता जगदम्बा विषहर माता धूप लिया दीप लिया कथी लए रुसल छी धूप लिया दीप लिया कथी लए रुसल छी अपने के आशा लागे हमहूँ बैसल छी अपने के आशा लागे हमहूँ बैसल छी मैया कते दिन जननी कते दिन राखब भटकौन जगदम्बा विषहर माता जगदम्बा विषहर माता शंकरे बदन मैया गरले गरल छी सगरे बदन मैया गरले गरल छी रक्त बदन मैया क्रोध से भरल छी रक्त बदन मैया क्रोध से भरल छी मैया आबो तऽ जननी आबो दुख से उबारो जगदम्बा विषहर माता जगदम्बा विषहर माता। दीप लिया धूप लिया कथिल रुसल छी दीप लिया दूबी लिया कथिल रुसल छी अपने के आशा लागी हमहूँ बैसल छी मैया कते दिना मैया कते दिना रखबै भट के न जगदम्बा माता कन्या कुमारी अहाँ परम दुलारी छी कन्या कुमारी अहाँ परम दुलारी छी अहीं विश्व जननी मैया अहीं विश्व हरि छी अहीं विश्व जननी मैया अहीं विश्व हरि छी मैया पुत्र लए मैया पुत्र लए आशा छी लगौने जगदम्बा विषहर माता जगदम्बा विषहर माता चलली लही चलली लही लट लट कौन जगदम्बा विषहर माता। केलको पूजा बिसरि के? हँ। हँ, आब कने ओ अथीमे फेर पोटरीमे एकटा ललका फूल कही खोसि दै लए। हम कहै छियौ तहन तहन हाथ लेतौ। ललका फूल सब दिनके खोसि लेतै, सब दिनके बदलि देतै। अच्छा ठीक कही। कहबह? हँ। लीले रंग केचुआ लीले रंग डोर लीली सुतली बोरसी के कोर जोगे लीली साधना के कोर। लेलखुन? हँ हँ। जहिया से भेल मन मना रे बिसरि खसली सम्भव डारे कनैत गोरा फोड़ैत डारि हे माँ बिसरि राखू नारि आयल तुलायल पाँचो बहिन सकल शरीर घामि गेली बिनी हे विश्वकर्मा देलनि देव तलके देखय गेलनि शामिल वाली भले पले की बुनऽ बिना गुना कहे बिसेखी आँतर आँतर लागल मोती मुक्ता गाछ पात के थोपी हे बिनेती बिना सैर गह गह पलटा बुनाय जे ई बिनी सुनय चिता तिनको अन्नक बार हो बित्ता कोरिया मुइना हुए संयुक्ता बंझा नारी पावे कुत्ता कोरिया पावे भीम शरीफ अब गए स्वामी पाप कुमारी बरखे सकता खसली के नहीं जाने पांचों बहिन पांचों देव दुरंत करुणा दाय घुरमैल दाय दान बैर मान बैर सोहाग बैर सुंदर बैर आधा सान जगत गोसान माधात राजा की बेटी थीकी जीवे कुमरक बहिन थीकी महानैर श्री नैर पवन बिहार प्रताप फर बोरसी बिहार नहार पटार दैक सन के भाग लिलिक सन के सोहाग साधना को होइहे सुनाए सबके होइहे। दीप दीपारा जा गोर लागि लेल कहिए दीप दीपारा जा उघारा हीरा मोती भर उघारा नाग बढ़ैत नागिन बढ़ैत नाग के कुल वंश बारैत पाँचो बहिन विषारा बारैत खोना मोना मम्मू बारैत बाल बसंतन भैया बारैत बौसकी राजा बाप बारैत बौस can माय बारैत जिनका प्रसाद से बीख खायल बीख पहिरल कंचन के हार कफल कफल के भए गेल कात आस्तिक मुनि आस्तिक मुनि दीप दीपारा जा उघारा हीरा मोती भर उघारा नाग बढ़ैत नागिन बढ़ैत नाग के कुल वंश बारैत पाँचो बहिन विषारा बारैत खोना मोना मम्मू बारैत बाल बसंतन भैया बारैत बौसकी राजा बाप बारैत बौस can माय बारैत जिनका प्रसाद से बीख खायल बीख पहिरल कंचन के हार कफल कफल के भए गेल कात आस्तिक मुनि आस्तिक मुनि दीप दीपारा जा उघारा हीरा मोती भर उघारा नाग बढ़ैत नागिन बढ़ैत नाग के कुल वंश बारैत पाँचो बहिन विषारा बारैत कोना मोना ममू बारैत बाल बसंतन भैया बारैत बौसकी राजा बाप बारैत बौस can माय बारैत जिनका प्रसाद बीख खायल बीख पहिरल कंचन के हार कफल कफल के भए गेल कात आस्तिक मुनि आस्तिक मुनि। आब कथा सुनब। आब कथा सुनब। हँ कही। ब्रह्मा विष्णु इन्द्र कुबेर सब मिल कऽ सभा लगेलक। एक समय मे ई भेलै रहए तारकासुर वरदान तते तपस्या केलखिन ने ब्रह्मा के तारकासुर वरदान मंगलखिन रहए ब्रह्मा से जे हमरा ई वरदान दिअ जे हम ककरो हाथ से नहि मरी। तो ए मस्त कहि देलखिन लेकिन कहलकै सुनियौ मरनाइ तऽ जे पृथ्वी पर जन्मल ओ मरबे करतै। तऽ नहि, हम जे मरबो करी तऽ महादेवके पुत्रके हाथे मरी। किया तऽ ओ जानैत रहथिन जहन सती मरि गेलखिन, जगध्वंस भेलखिन रहए, तऽ महादेव विरक्त भए कऽ समस्या अथी अथीमे चलि गेलखिन रहए, तपस्यामे चलि गेलखिन रहए। तऽ बुझलखिन महादेव आब बियाह नहि करतै, नहि पुत्र हेतै, नहि हमर मरण हैत। तऽ एक समय ई वरदान ओ पेने रहथिन। तऽ आब इम्हर महादेव तारकासुर बड़का उत्पात मचाबैत रहै, सब देवताके नहि कतहु पूजा हुए दै, नहि पाठ हुए दै, मारै काटै, सब लोकक स्त्रीके छीन कऽ लए कऽ भागि जाय। सब देवता तबाह भए गेल। सब मिलके गेल हुनका लग, विष्णु भगवान लग। हे विष्णु भगवान, आब की हेतै? महादेव जे बियाह नहि करतै तऽ ई तारकासुर ककरा पुत्रके हाथे मरतै? तऽ महादेवके मामूली के बेटीके हाथे बियाह नहि ने हेतै महादेवके। सोचल गेल, कहलकै बियाह तऽ एकेटा जे दक्ष प्रजापति छै हुनकेटा बेटीसँ बियाह हेतै, दोसरसँ नहि बियाह हेतै। दक्ष प्रजापतिके चौथाइ उमर बीत गेलै तऽ एकोटा बाल बच्चा नहि हुनका भेलै रहए। तऽ महादेवके जगेलखिन सभगोटा मिल कऽ जे अत्याचार, हे शंकर जी, आब अहाँ जल्दीसँ एकर निवारण करियौ, अहाँ बियाह करियौ। तऽ कहलखिन अहाँ सब जाउ दक्ष प्रजापतिके जाकऽ कहियौन गऽ जे हुनका वरदान मङ्गथिन। किया तऽ हुनका तऽ छनि नहि लिखल, तऽ वरदान मङ्गथिन तऽ अहाँ सभक वरदानसँ हुनका बच्चा हेतनि। तऽ सब देवता मिल कऽ एलथि हुनका दरवाजा पर। दक्ष प्रजापति जे कतहु बैसै लए जाइत रहथि तऽ ओ जे निसन्तान रहथिन, तऽ ओ जे उठि कऽ कतहु चलि जाथिन तऽ 2 2.5 6 के कोदारिके माटि काटि कऽ फेक दै कि ओ निपुत्र छै, तऽ ओ धरती छुबल गेलै। ताहि दुआरे ओ बेचारा कतहु नहि जाइत रहै, अपना घरसँ कतहु निकलबे नहि करैत रहै। बहुत अपमान होइत रहै हुनकर। सभगोटा एलखिन हुनका बजबै लए जे अहाँ चलियौ, ब्रह्मा विष्णु सब एला यऽ, अहाँके बजबै छै। तऽ कहलखिन हम कतहु नहि जायब, हम जाइ छी तऽ हमर बड़ अपमान होइए, ताहि दुआरे हम कहलखिन नहि, आइ अहाँके संतानके हेतु सब एलथि हे वरदान देता, अहाँ चलियौ। बड़ बढ़िआँ दक्ष प्रजापति आयल। हुनका विष्णु भगवान कहलकै जे अहाँके बड़ अपमान होइए, ताहि हेतु आइ हमसभ एलहुँ यऽ, अहाँ वरदान मांगू जे की वरदान मांगै छी। सब देवता विचार कए लगल जैसे कि बेटी मांगैत। कहलखिन सुनू, अहाँ बेटा लेब कि? बेटा जे लेब तऽ बेटा की हैत? चोर हैत। सभक लत्ती फत्तीके चोरा कऽ साग सब्जी आनत, ककरो केरा काटि लेत, ककरो आम तोड़ि लेत, ककरो किछो तोड़ि लेत, दिन राति उपराग आयत, अहाँ परेशानमे रहब। से नहि, अगर बेटीके वरदानमे माँगब तऽ बेटी जहिना एक रत्ती चेतनगर हैत तहिना बेटी महादेवके पूजा महादेव बनायत, सराय कटोरी करत, पूजाके इंतजाम कए देत, मनैनके साग तोड़ि कऽ आनि देतनि, बियाह हेतनि बेटीके, सौँसे आँचर झाँपि झाँपि कऽ बेन परसती, हुनका जमाए पैर छू कऽ गोर लागतनि। तऽ एहन बात अहाँ सोचि लिअ जे अहाँ की माँगै छी। ओ कहलखिन हम आबै छी अपना मनैनके पूछि कऽ तहन ई बात कहब। मनैन लग गेलखिन, मनैनके कहलखिन ये एना एना देवता सब पुछलथि यऽ जे बेटा माँगब तऽ दिन राति उपराग हैत तऽ मरबे ने करब बुढ़ारीमे। तऽ कहलखिन की माँगै छी से अहाँ कहू, तेँ अहाँ लग एलहुँ। कहलखिन नहि नहि, हम एहन बेटा नहि लेब जे हमरा दिन राति उपराग हैत, बुढ़ारीमे लोक घर ढुकि कऽ गारि देत। जाउ, हम कहबै कि जे हमरा बेटिए चाही, हम बेटी लेब। सब देवता तऽ इएह बात चाहिते रहै। तऽ ओ एलखिन, कहलखिन कि जे नहि, हमरा मनैनोके विचार छै जे हमरा बेटिए हुए। कहलखिन ए मस्त बेटी हैत। ओ हुनका ओ बेटिएके वरदान देलखिन। कहलखिन अच्छा मनैन गर्भवती रहती। बड़ किछु दिना बितलनि, मनैन गर्भवती रहलनि। जहियासँ हुनका पेटमे बच्चा अयलनि तहियासँ गाँवमे जेहो गाछ नहि कहियो फड़ैत रहै, नहि फुलाइत रहै, सब गाछ फलसँ लदम लद भए गेलै। खूब उपजा फाटि फाटि कऽ गाँवमे हुए लागलै। भगवानके दयासँ नवम महीना जहिना पूरा हुनका भए गेलनि, बहुत सुन्दर बेटीके जन्म भेलनि रहए। इम्हर आदिशक्ति माता जे रहथिन तऽ ओ तऽ महादेवके हृदयेमे ने रहथिन, ओ तऽ निकलि गेलै रहए, हुनका जन्म भए गेलनि रहए एहिठाम। जहिना हुनका पेटसँ बच्चा निकललनि यऽ, लोकके बच्चा चेहों चेहों करै छै, हुनकर बच्चा बेटी जे निकललनि पेटसँ महारुद्र स्वामी महारुद्र स्वामी कहि कऽ अनघोल करए लागलै। इम्हर मनैन चुप, बच्चाके कतबो चुप करे तऽ ओ नहि चुप होइत रहै। समूचा लोक कहै गे माय, एहन तऽ आइ तक नहि देखलियै जे बच्चा पेटसँ खसतै तऽ ई महारुद्र स्वामी महारुद्र स्वामी कहि कऽ कनतै, ई कोन बच्चा छियै। बड़ बढ़िआँ मनैन कतबो प्रयास करैत बच्चा चुप नहि होइन। कहुना कऽ 6 दिन जहाँ बीतलनि, हुनकर नामकरण भेलै। पंडित कहलखिन जे अहाँके बेटी तऽ बहुत भाग्यशाली हैत, लेकिन हिनकर नाम अहाँ अ सँ पड़ैए उमा, हिनकर नाम राखियौ। हुनकर नाम उमा राखल गेलै। उमा हुनकर नाम राखल गेलनि। उमाके जहिना ओ कनैत रहथिन, मुँह चुप नहि करैत, बड़ा दुनू बेकैत खाना पीना नहि खाइत, जे बुढ़ारीमे हमरा एकटा बेटी भेल, एहि कनिते कनिते मरि जायत तऽ कोना जीब हम। ता उमहर महादेवके कानमे आवाज गेलै उमाके कानैके। महादेव कहलक अच्छा हमर उमा तऽ आब जन्म भए गेलै, ई तऽ मुँह चुप नहि करती, जा हम नहि जेबै ता तऽ मुँह चुप नहि करती। ओ की केलखिन महादेव, से एकटा ब्राह्मण जोगी फकीरके रूप पकड़ि धए लेलथि, झोरी एकटा टाँगि लेलथि भीख माँगैके, एकटा कमण्डल हाथके लए लेलथि, डमरू लए लेलथि, आ जे जाहिठाम घर हुनकर रहनि दक्ष प्रजापतिके ओहि टोलमे डमरू बजाबथि आ भीख माँगैत। इम्हर ओ बच्चाके कानमे जे डमरूके आवाज जाय तऽ मुँह चुप कए लै आ डमरू बन्द कए दै तऽ फेर कानय लागै। मनैन अकनाबय लागल, ई आवाज कतयसँ आबै छै। धियापुता कहलकै, हे गे धियापुता, जो जे कनिटा जा कऽ देखी गे तऽ ई कतय की बाजै छै, हमर बच्चा मुँह चुप कए लैए। सब धियापुता दौड़ल गेलै, देखलकै एकटा साधु संत छै, ओ भीख माँगै छै ब्राह्मण आ डमरू बजाबै छै। ओ कहै लैए मलकिनी, ये काकी, ये दादी, एना एना बात छै, भीख माँगै छै वएह डमरू बजाबै छै। कहलकै कि जे जो तू ओकरा कहिन जे सौंसे गाँवमे भीख माँगि कऽ हुनका हेतै ओकर दुगुना हम देबै, हमरा कनिटा बेटीके एक रत्ती देखथिन अपनासँ झाड़ि फूकि देखथिन। गेल हुनका कहै लए महादेव तऽ से चाहिते रहथि जे हम इएह बात हमरा जल्दीसँ बजा कऽ लए जा। ऊपरका मोने कहलखिन नहि नहि, हम ककरो बच्चाके लिए खेलाबै लए झाड़ फूक करै लए, हम तऽ अथी रमता जोगी बहता पानी छी, हम भीख माँगे एलहुँ हुनका बच्चा खेलबै एलहुँ यऽ। कहलखिन नहि अहाँके हुनका सबके धियापुताके लौटा देलखिन। कहलखिन ये नहि आयल एना एना बात कहलक ओ। तहन ओ उमाके बापके कहलखिन यौ अहाँ अपनेसँ जाउ ने, हमर बच्चा जहन प्राणे दए देत कनैत कनैत तहन कोना दुनू गोटा जीब। जाउ बाबाजीके पैरो पकड़ि लेब, पैरो पकड़ि कऽ कहुना बाबाजीके बजा कऽ आनू गे। बेचारा गेलै जा कऽ जनउ लए कऽ हुनका पैर पर गेलकनि। कहलखिन हे महात्मा, हमरा चौथा फोनमे एकटा बेटी भेल आ ओ बेटी कनिते कनिते नहि बचल, महारुद्र स्वामी कए कऽ कनैए आ मुँह नहि चुप करैए। अहाँके इएह डमरूके आवाज सुनि कऽ मुँह हमर बच्चा चुप केने यए, से नहि हमरा ओहिठाम चलू कनि हमरा बच्चाके देख ली। महादेव तऽ सएह चाहिते रहथि। महादेव एलखिन हुनका दरवाजा पर, जहिना अङ्गना गेलखिन हुनका पैर धुएलकनि, हुनका पैर पोछि कऽ गमछासँ दक्ष प्रजापति प्रणाम केलकनि। कहलखिन लाउ देखब कहाँ यऽ बच्चा, किया अहाँके बच्चा कनैए। महादेवके जान जाइत रहनि उमाके देखै लए। ओ की केलथि मननि तेल काजर सब कए देलखिन, तेल काजर कए कऽ हुनका देलकनि कोराके। ओ जहिना कोराके लेलथि यऽ बस तुरत मुँह चुप कए लेलथि। कथी लए फेर उमा कानती। उमाके महादेव भरि पाँचके कोराके लेलकनि यऽ आ दुनू आँखिमे आँखिमे गप करय लागलखिन। उमा कहलखिन जे हम आब तऽ कनैत कनैत बचितहुँ नहि, अहाँ सुनैत रहौँ, अहाँ एते देरी लगा देलहुँ आबै लए। कहलखिन की करब, अहाँके नरलोकमे जन्म लेलहुँ यऽ तऽ हम तऽ आब ओही हिसाब ने से ने अहाँ लग रहब। बड़ बढ़िआँ हुनकर बच्चा एको बेर नहि कानैत। महादेव कहलखिन, मतलब ओ जोगी कहलखिन हुनका, अरे अहाँ काज करू तऽ हम अहाँ बच्चाके नेने छी। ओ बच्चाके की लेता, ओ तऽ उमासँ एहन प्रेम कहिया कतऽके भटकल रहनि उमा हुनकासँ। ओ दुनू गोटा गप करैत, ओ उमाके चुमा चाटी लैत दुलार मलार करैत। ई बात मनैन की जन गेल आ हुनकर घरवला की जन गेलै, एहिमे की बात यऽ। खूब दुलार मलार हुनका करैत खलाबै। अहिना करिते रोज महादेव एक बेरके धमकी डराबै, ये अहाँके बच्चाके ब्राह्मणी हम खलाबै लए नहि एलहुँ यऽ, कहत लोको हमरा देखत तऽ की कहत जे ई भीख माँगै छै, हाकि इएह सब घरे घर करै छै। नहि नहि हम काल्हि भोरे उठि कऽ चलि जायब। रोजीना धमकी देथिन फुसिएसँ ऊपरका मोने, आ रोजीना हुनकर हुनकर माय बाप हुनका पैर पर खसै, कहै नहि साधु महात्मा एहन काज नहि करू, हमर बच्चा जान दए देत कनैत कनैत। ई अहिना खेलबैत खेलबैत कते दिन बीत गेलै ककरो पता नहि चललै कते बीत गेलै। इम्हर विष्णु भगवान ब्रह्मा सब कहए लागलै एना जे जे महादेव कहतै सएह ने मृत लोकमे करतै लोक, एना जे बच्चा जन्मतै आ बर जेतै खलाबै लए तऽ ई दुनिआँ चलतै से नहि। विष्णु भगवान ध्यान लगा कऽ महादेवके कहलखिन जे हे महादेव, ई कते नखराबाजी अहाँ कए रहल छी, अहाँ जल्दीसँ आबू, आब अहाँ ओहिठाम नहि खलाबियौ बच्चाके, नहि तऽ दुनिआँमे जे मनुष्यके रचना केलियै यऽ ओहिमे तऽ बहुत अन्याय भए जायत एना अहाँ करबै तऽ। महादेव ओहिना कहलखिन उमाके, देखियौ उमा, आब हम एहिठामसँ चलि जायब, अहाँ तऽ जगत माता छियै, हम जगत पिता छियै, हम चलि जायब, अहाँ रहब, अहाँके जहिना ज्ञान हैत, जहिना अहाँ 5 बरखके हैब, तहिना हम अहीँके गाँवके बाहरमे जे यऽ दूरमे मन्दिर लग पीपरके गाछ जङ्गलमे ओहिठाम बैस कऽ हम अहाँके इन्तजार करब। जा अहाँ बियाहके जोग हैब तऽ हमर अहाँके मिलन एक बेरके ओहिठाम जे नहि हैत तऽ नहि हम जीब नहि अहाँ जीब, ई तऽ अहाँ बुझिते छी। ई कहि कऽ ओ दक्ष प्रजापति कहलखिन कि आब हम जाइ छी। कहलखिन हमर बेटी जे कानतै तऽ फेर हम की करबै, किछो नहि हेतै, भस्म देलखिन। कहलखिन हलिअ ई हुनका देह तेहमे हँसै दियौ, आब अहाँके बेटी नहि कानती, ठीक भए गेल, हम झाड़ि फूकि देलहुँ। ई कहि कऽ ओ महादेव चलि गेलै छियै। इम्हर उमा ने कथी लए उमा कानत, उमा अपन रहए लागलै। जहिना 1 साल 2 साल जहिना 5म साल भेलै तहिना उमाके जे ज्ञान भेलै। उमाके एते सुन्दर लक्षण रहनि, भोरेके उठैत सराय कटोरी मजैत ठाँ बात कए कऽ बापके भोरे अन्हारेके लोक तोड़ैए फूल सब, आ ओ फूल बेलपत्र रे आक रे धथुर रे एक डालीके तोड़ि कऽ अनथिन आ माटिके महादेव बना कऽ हुनका बापके पूजै लए। पिताजी कि माटिक महादेव ई लोक पूजा एकर लोक पूजा करै छै, एहिसँ बड़ धर्म होइ छै। बाप मायके आश्चर्य लागनि से एते ई संस्कार कोनो हमरा बेटीके भेल यऽ। सब प्रथम उमे अपना हाथसँ माटिके महादेव बनेलखिन यऽ, जे अपना सबमे प्रचलित छै एखन महादेव माटिक महादेवके बनाबैत। जहन हुनका ज्ञान भेलनि तहन कहलखिन हमरा तऽ कहलथि रहए महादेव जे गाँवके बाहर ओहि वनमे से हम पीपरक गाछ लग रहब, आब हम जायब तऽ जायब कोना। ता ओ की देखले छोटका लोकक धिया पुता सब पहिने गोइठा बिछै लए जाइत रहै, सब छोड़ी छिट्टा लिअ जाइत। कहलकै तू सब कतऽ जाइ छी? तऽ हमसब ओही वन छै ने नन्दन वन, ओहिठाम गोइठा बिछै लए जाइ छी। ओ जे सुनलथि नन्दन वनके नाम तऽ महादेव हुनका बतेने रहनि जे ओहि गाछ लग हम रहब, पीपरक गाछ लग। ओ मायके कहलकै माय ये सब जाइ छै गोइठा बिछै लए, हमरो मोन होइए गोइठा। कहलकै गे चुप, तू राजाके बेटी छियै, से बुढ़ारीमे हमरा एकटा भगवान बेटी, ओ हमर बेटी जायत गोइठा बिछै लए, तोहर बाप तऽ हमरा काटिए देत, एहन बात फेर दोसर दिनसँ नहि बाजिहे। तऽ कहलखिन ओकर जहन बहुत कानय लागलै तऽ कहलखिन कि जो फूल डाली लए ले आ सब अपन गोइठा बिछतै, तू कनिटा फूल फूल सब लए कऽ चलि आबिहे पूजा करै लए पिताजी लए। इम्हर छोरी सबके बजेलक, कहलकै गे तू सब तऽ अपन गोइठा जा बिछबी ता हमर उमा फूल तोड़त, आ जल्दीसँ हमरा उमाके संग केने अपने संगे नेने जो, अपने संगे नेने आबही। कहलकै ठीक छै। विदा भेलै, विदा भेलै जहिना छौड़ी सब अपन गोइठा कच्ची बिछैया आ ई बेचारी ताकैया कतऽ पीपरक गाछ छै जे महादेव कहलथि रहै पीपरक गाछ लग रहब। ताकैत ताकैत पीपरक गाछ पर नजर पड़लै, गेलै तऽ उमा ओहि गाछ लग महादेव तक ध्यानसँ बैसल रहै। जहिना उमाके देखलखिन, जहिया उमा एलै तऽ भरि पाँचसँ महादेव उमाके पकड़लथि आ उमाके पकड़ि कऽ चुम्मा चाटी लेबऽ लागै, दुलार मलार करऽ लागलै। हे उमा, अहाँके कहू, अहाँ लए हम बेकल भेल रहौं, एते देरी लगा देलहुँ। कहलखिन हमरा जखन ज्ञान भेल यऽ तहन तऽ हैया हम आइ आबिए गेलहुँ। ई कहि कऽ महादेव हुनका कोरा पर बैसा कऽ खन उमाके केश सुलझाबै छनि, खन दुलार करै छनि, खन मला हँसी मजाक जे इच्छा होइ छनि गप सप दुनू गोटा हँसि रहल छै, रंग रभस कए रहल छै। उमहर छौड़ी सबके जहिना गोइठा बिछल भए गेलैये, छौड़ी सब कहै छै गे हे उमा कतऽ छै, चल चल उमाके माय तऽ बचा नहि देतौ, नहि ताकबही तऽ। ताकैत ताकैत जे गेल यऽ तऽ उमाके तऽ देखैये बुढ़वा कोरामे बैसल यऽ। सब छौड़ी कहलकै गे माय हे गे, एहि बुढ़वा कोरामे तू बैसल छीही, जाइ छियौ हैया तोरा मायके कहै लए, रह तू एतै। सब छौड़ी दौड़ल आयल। उमा मोनमे कहलक जा ने तू जा, हम तऽ पहिने जाकऽ सुति रहबै घरमे। जाइ छौड़ी सब रस्तेमे एता उमा आबि कऽ अपना पलङ्ग पर सुति रहल। हुनका आबैत कोन देरी हेतै, मायके आभास भेलै जे हमर बेटी लागल घर गेल। आ छौड़ी सब एक आ छौड़ी सब एक जेठ जे छै ओ छौड़ी सब आयल, ये उमाके माय, ये उमाके माय, ये उमा नहि आयल, ये उमा तऽ की कहब, एकटा बुढ़वाके कोरामे सुतल ये उमा। ओ बुढ़वा चुम्मा चाटी सब अहाँके बेटी उमाके लैये। कहलकै माय गे माय गे, एखन तऽ हमरा लागल ये उमा घरमे गेलै, अच्छा रुक हमरा घरमे देखा दे। घर जहिना उमाके माय देखै गेलै तऽ घरमे तऽ उमा पलङ्ग पर ठरर पारैये। उठेलखिन हुनकर माय, गे उमा, गे उमा, हे देखी छौड़ी सब की कहै एलौ ये गे। निकललै, कहलकै माय गे हे देखी गे, ई तऽ घरमे छै गे। कहलकै देखलिही माय गे, एखन तू बुढ़वा कोरामे नहि रही, कोन दऽ के एलही गे? कहलकै देखी गे माय, हम एखने एलियै। कहलकै भाइ हमर बेटी बड़ी काल गे धोची धोची सब किया हमरा बेटीके उड़ाबै नचाबै छै, कह तऽ एते फूसि फटक नहि बाजी। कह फेर ई सब छोरी सब की कहितै, चुप भए गेल। कहलकै गे ई किया एना के भेलै गे, ककरा देखलियै? कहलकै दोसरके देखलकौ आ ई हमरा एलौ कहै लए। ई कहि कऽ चुप ओ अपन छोरी सब चलि गेल। ओ सब दिना ई पहिने फुलडाली लए कऽ छोरी सब लग चलि जाय जा, सब दिना महादेव लग, महादेव हुनका दुलार मलार करनि। सब दिन छौड़ी सब आबे ओतबा उपराग लए कऽ हुनका मायके उपराग दैन, हुनकर माय छौड़ी सबके गरिया भरिया कऽ अपन भगा देथिन। जहन बहुत दिन भए गेलनि तहन विष्णु भगवान कहै छथिन जे बाप रे, आब तऽ महादेव तऽ अनर्थ कए रहल यऽ, ई कुमारिएमे जे ई सब करम महादेव आब करय लागलै, तहन तऽ पृथ्वी पर जन्म देलियै मनुष्यके, ककरो बेटी सब जे एना करतै मिलए लागतै जाकऽ, तऽ तहन तऽ ककरो बियाह हेतै नहि। हँ, लोक कहतै फल्लाँ चिल्लाँके बेटी कुकर्मी रहै, हे फल्लाँसँ गेलै मिलै लए। ई तऽ आब मगर ई बात तऽ हेबे करत, आब जे विधिया आबै 2-4 रङ्गक लोक तऽ आब करबे करतै, किएक तऽ महादेव कए लेलखिन यऽ अपनेसँ पहिने ई काज। ई कहि कऽ महादेव विष्णु भगवान ध्यान लगा कऽ महादेवके कहलखिन, महादेव नखराबाजी छोड़ू, अहाँ ई कए रहल छी, सब करतै मनुष्य ई काज, ताहि दुआरे जल्दीसँ अहाँ एहिठाम आबू, किएक तऽ अहाँके बदलामे हम आहार जीव जन्तुके दए रहल छी। आ बियाहके आब उमर भए गेलै 9 सालक। महादेव कहलखिन उमाके, उमा काल्हिसँ अहाँ नहि आयब, काल्हिए हम नारद जीके पठायब अहाँके बापके ओहिठाम, हमर अहाँके फागुन चतुर्दशी दिन बियाह भए जायत। हँ, बियाह दान भए जायत। बड़ बढ़िआँ। उमा चलि एलै, ओहि दिनसँ नहि जायत। भोरे महादेव हुनका पठेलकै नारदके। नारद एलै कहै हुनकासँ दक्ष प्रजापति लग, बैस कऽ आसन देलखिन, बैसलखिन। ता कहलखिन उमा हुनका गोर लागियौ ने, ऋषि एलै छै दरवाजा पर, हुनका गोर लागलखिन, प्रणाम केलकनि। देखलखिन, कहलखिन कि राजा अहाँके बेटी तऽ आब बियाह करै लए, किया कोनमे रुइया लए कऽ सुतल छियै? अरे एखन जे बियाह नहि करबै तऽ शुद्ध कनेदान नहि हैत, शुद्ध अशुद्ध कनेदान करबै तऽ कोनो आब फल नहि हैत। से नहि तऽ कहलकै यौ की करब, हमरा तऽ 100 बरखक 80 बरखक बूढ़ भेलहुँ, कतहु नहि जाय होइए नहि आबि होइए, तऽ अहीँ कतहु एकटा लड़का देखियौ ने, यदि हमरा सबके पसन्द भए जायत तऽ हम कए लेब, जेहने हमर बेटी यऽ ओहने एकटा बर ताकियौ। कहलकै ठीक यऽ, लड़का एकटा हमरा नजर पर यऽ, हम जाइ छी देख कऽ, काल्हि खना आयब देख कऽ। कहलकै ठीक छै जाउ। नारद गेल, महादेवके कहलखिन जे यौ महादेव भोलेनाथ, एना एना कहि कऽ एलियै यऽ तऽ अहाँके वेशभूषा पर केओ बेटी अहाँके नहि देत। काल्हि खना अहाँ मायाके एकटा नगर बनायब, ओहिमे एकटा माय बाप बना कऽ धए देबै, अहाँ आइ काल्हिके लड़का जेना रहै छै से बनि कऽ तैयार रहब। हम काल्हि खना आबै छी, 5टा भाय 5 भैयारी अहाँके देखै लए आयत। कहलकै ठीक छै जाउ। महादेव एकटा मायाके नगरी बनेलै, ओहिमे एकटा माय बाप दए देलखिन, हुनका किया माय बाप रहथिन आ ओहिमे रहलै। इम्हर आयल नारद कहै लए जे हँ चलू, बहुत सुन्दर लड़का छै, अहाँके बेटी उमो से भी सुन्दर छै। ई कहि कऽ आ कहलखिन चलू। ई 5 भैयारी तैयार भेलै, दक्ष प्रजापति देखै लए लड़का चललै। लड़काके देखै जे गेल ता महादेव इम्हर उम्हर टहले। आब आइ काल्हिके बर जेना जींस पेंट शर्ट पहिरने छौ, वएह पहिर कऽ महादेव हाथमे मोबाइल लए कऽ एहि कात ओहि कात एहि कात ओहि कात होइ छै जे देख कऽ जल्दी खुशी हेता। महादेव घुमि रहल यऽ, कहलखिन यौ देखलियै दक्ष प्रजापति 5 भैयारी, वएह लड़का ठीका। अरे बाप, लड़का देख कऽ तऽ 5 भैयारी गदगद भए गेल। कहलखिन बाप रे, लड़का तऽ बहुत सुन्दर यऽ, हमरा तऽ पसन्द छै। कहलहुँ चलू ने दरवाजा पर चलि। हुनका बापसँ अपन हाथ मङ्गबनि हुनकर हुनका बेटाके। दरवाजा पर गेलै छियै, हुनकर बाप एलनि यऽ, कहलखिन अपनेके बेटाके हाथ हम माँगे एलहुँ यऽ, हमरा बुढ़ारीमे बस एकेटा बेटी यऽ, अहाँ अपना बेटा अहाँ अपन बेटा दिअ। बड़ बढ़िआँ। कहलखिन कहलखिन एकदम तैयार छै तऽ ठीक छै, लड़काके हमरा बजाबियौ ने, गोर लगाय तोर लगायके रस्म पूरे भए जेतै। महादेवके बजेलखिन, माय रे महादेवा, रे महादेवा इम्हर आ ने, हैया घटक सब एलौ यऽ देखै लए। बेचारा महादेवा आयल दौड़ल, हुनका हुनका लग पहिने हुनका देख कऽ तऽ सब थकित रहि गेल। ओ 5 भैयारीके महादेव गोर लागलखिन, गोर लागि कऽ जे होइ छै गोर लगायके रस्म पूरा भए गेलनि। फागुन चतुर्दशी दिनका दिन दए देलखिन। बड़ बढ़िआँ। 5 भाय 5टा हुनकर बाप पिती आबि गेल गाँव। इम्हर हिनका ओहिठाम तऽ आदिशक्ति माताके जाहिठाम बियाह छै ताहिठाम कोनो चीजक कमिए नहि छै। उम्हर तैयारी बियाहके हुए लागल, रिद्धि सिद्धिके तैयारी, सोनेके मड़बा, सोनेके जालरि उखड़ि समाट, सोनेके वेदी, सोनेके सब तैयारी हुए लागल। उम्हर महादेव की केलथि, सब देवतागणके देलखिन निमंत्रण बियाहके कार्ड, तऽ अहाँ सब बरियाती जेबै। उम्हर सब देवता आयल, इम्हर जते भूत प्रेत सब छै ओकरो सबके कार्ड निमंत्रणके देलखिन जे अहाँ सब हमरा बियाहमे चलब। चलैत ब्रह्मा विष्णु सब खूब सुन्दरसँ सजि धजि कऽ बियाहमे बराती। इम्हर महादेव की केलथि, जटा झाड़ि कऽ बान्हि लेलथि, पूरा देह चिताके भस्म लगा लेलथि, झोरीमे भस्म लए लेलथि, एकटा बरछाला पहिर लेलथि आ बसहा पर बैस रहलथि आ विदा भए आगाँ आगाँ ब्रह्मा विष्णु सब जाइ छै, इन्द्र कुबेर बराती देवता लोक, आ पाछाँ से बीचमे महादेव बसहा पर चढ़ल, नाग माथोमे लटपटा लेलथि, बिढ़नी सब थोड़बा बान्हि लेलथि तरमे, गलामे बड़का नाग 5 मूड़ी वाला लए लेलथि, हाथमे कंगनमे नागके पहिले बिच्छू सब सब साँपके लटका लेलथि। ओ चलि गेलथि। उम्हर महादेव बराती विदा भेला। बराती जे विदा भेला यऽ, जहिना गाँवके मे बराती घुसैया तहिना आदिशक्ति उमाके बियाह भए रहल छै, ओकर तऽ आब कोनो चर्चे नहि छै जे की तैयार भेलै की नहि तैयार भेलै। सब दौड़ले दौड़ देखै लए, खरू सब नहि दौड़ै छै, बर एलै बर एलै चल देखै लए। जहिना बर देखै लए आबके रस्तामे आगाँ से देखै छै तऽ बहुत सुन्दर सबके भेलै विष्णु भगवान दै जे बर छियै, इन्द्र कुबेर सब बर छियै। आ जहाँ कि बीचमे देखलखिन ओ बसहा पर चढ़ल साँप लटकल, पाछाँ से ओ भूत प्रेत सब, ककरो एकटा हाथ तऽ ककरो 10टा हाथ, ककरो मुँह तऽ ककरो नाके नहि, ककरो नाक तऽ ककरो आँखिए नहि, अजीब ढङ्गसँ ओ भूत प्रेत सब कटताल झालि मृदङ्ग बजाबैए आ पाछाँ पाछाँ जतऽ जे रहै ओतहि बेहोश भए कऽ सब खसि पड़ल। बेहोश भए कऽ जहिना खसि पड़ल यऽ, दरवाजा पर बड़ बरियाती जाइए तऽ लोक सब पूछै छै विष्णु भगवान जे इएह बर छियै, ओ बर की रहतै? कहलखिन नारद जी जे सुनू, अहाँ सब जिनका बर बुझै छियै ओ बर ओ नहि थिका, ओ विष्णु भगवान थिका, ओ इन्द्र कुबेर थिका, ओ ब्रह्मा थिका, आ बर हे ई बसहा पर जे बैसल छथि ओ थिका बर। बाप रे, बर देख कऽ तऽ लोक बेहोश होइए, हे भगवान एते सुन्दर सुकुमारि उमा, आ से उमाके बियाह एहि बर से हेतै, हे भगवान छी छी, आब कोनो लोक जीततै कोनो बचत, सब चुपचाप यऽ। इम्हर मनैन जे रहै तऽ हलसल फुलसल हँइ हँइ कऽ डाला परछैन लए सजेलथि यऽ, डाला सजा धजा कऽ हुनका तैयार भेलथि परछै लए। महादेव आबि कऽ डेढ़िया पर चौकी पर बैसलथि यऽ, मनैन चलली गीत नाद गाबि कऽ परछै लए छोड़ एक बेर संगी संग गीत हारि सजौलक गीत गाबि कऽ। जहिना डाला लए कऽ आबै छै महादेव कहलक जे एतेटा हिम्मत बेटीके माय एते जमा कऽ पठेलए, आइ से सबक हम अपना साउसके देबै जे पृथ्वी पर ककरो साउस नहि परिछनि करै लए जमा के एती। महादेव जहिना ओ देखलखिन 5 मुँह वाला नाग बड़का दीप चौमुख जरै छै, ततेक जोरसँ फुफकार मारलकनि, महादेव जटाके हिला देले, सब बिढ़नी पचैया परिछनि चलली माइ मनाइन कंचन थारी सजा सजा, आ बिढ़नी पचैया बिन लेल सजनी के नाग उठल फुफुआ। सबटा नाग जेना फुफकार काटल, मनैन के कतऽ डाला गेल, कतऽ मनैन के दीप गेल, कतऽ बेहोश भए कऽ खसि पड़लै। सब होश करा कऽ मनैन के घर लए मनैन तुरत पकड़लक उमा के हाथ, चल छौरी घर चल, ओकरा तोरा ओहि भूत प्रेत बा कहत ओहि साँप वाला लग कोना तू रहबे हमर बेटी। बन्द कलक नारद के केबाड़ लगा कऽ, नारद के खूब गरियाबै छै, आइ नारद एहन दुश्मनी एहन ठकब, एते सुन्दर बर छै एते छै, आइ दाढ़ी पकड़ि कऽ नारद के समूचा गाँवमे हम घुमा देबै, ई कहि कऽ गरियाबै छै। तऽ आब तऽ कतबो सब आबै छै हुनका कहै लए ब्रह्मा विष्णु सब जे देखियौ ओ त्रिलोकीनाथ छै, अहाँ एना नहि करियौ, अहाँ केबाड़ खोलियौ, मुहूर्त के समय बीत रहल यऽ, बियाह हुए दियौ। कहलखिन कदापि नहि हम बियाह हुए देबै, हम बियाह कहियो हुए नहि देबै, हम अपना बेटीके मारि देब लेकिन हम बियाह नहि हुए देबै। जहन ककरो बुते केबाड़ नहि खोललखिन तहन कहलखिन हुनकर उमा मायके, माय हमर माता बाके एते अधीर होइ छियै, जकरा अहाँ नंग धरंग कहै छियै ओ साक्षात परम पिता परमेश्वर छी। कहलखिन कहियो ने हम हुए तो परम पिता परमेश्वर से तोहर बियाह। देखी ओ विष्णु जे छै, ओहि विष्णु से बियाह कर, इन्द्र से बियाह कर, कुबेर से बियाह कर, तू ओकरा से बियाह करबै जे ओकरा लगमे कोनो तू सुतबै तोरा समूचा देह तऽ साँप लटकि जेतौ। कहलखिन उमा जे महादेव अवगुण भवः विष्णु सकल सुख धाम माय, विष्णु सकल सुख धाम, जिनके मन में जिसके मन में जाहि बसे ताहि ताहि से काम। हे माता, केहनो विष्णु सुन्दर छै, सुख के धाम छै, लेकिन महादेव केहनो अवगुण के भरल छै, लेकिन हम बियाह करब महादेवे से नहि तऽ हम कदापि नहि, हम कुमारि रहि जायब, लेकिन हम बियाह नहि करब। माय कहलकै चुप, केहन ठेसगेर से बाजै छै। कहतै हे गै घैला डुबा कऽ आ ओ जे धार छै धारमे तोरा हम मारि देबौ, लेकिन ओहि बर से तोहर हम बियाह नहि करबौ। तहन आब कतबो जिद करैत केबाड़ नहि खोलैत। की केलखिन उमा, ध्यान लगलथि महादेव के, कहलखिन ध्यान लगा कऽ महादेव के जे हे स्वामी, एते नखरा जे अहाँ कए रहल छी, कहियो तऽ अहाँके वेशभूषा देख कऽ ककरो माय अपना बेटीके बियाहतै एहि बर से? जहन धान सुखा जेतै तऽ वर्षा भए कऽ की हेतै? आब हमर प्राण हम त्यागि देब, नहि तऽ एक बेर अहाँ जटा कटा कटा लिअ, भस्म मिटा लिअ, नैहराके लोक पतिया पतिया जटा कटाबू, भस्मके मेटाबू, आ जे अहाँके असली रूप छै ओ रूप बना कऽ हमरा मायके देखाबू, तखने टा हमर माय ई बियाह हुए देत, नहि तऽ कदापि नहि हमर माय बियाह हुए देत। ई जहिना हुनका कहलकै, महादेव कहलखिन सही कहैया, हमरा उमाके प्राणे चलि जायत तऽ हम नखरा कए कऽ की करब? विष्णु भगवान कहलकै सुनू, कपड़ा लत्ता सबटा जे नहि यऽ अहाँके तऽ हमर लिअ पहिरू, आ अहाँ जल्दी भेष बदलू, नहि तऽ आब दिन बीतल जा रहल यऽ, 12-1 बजि गेल यऽ राति, कखन बियाह हैत? सएह केलथि विष्णु भगवान। तऽ जानिते रहथि सब बात, कपड़ा लत्ता नेने रहथि, बरके पोशाक, पीताम्बरी, धोती, सारा चीज राखने रहथि। हुनका महादेवके देलकनि, महादेव पहिरलथि आ महादेव आबि कऽ चौकी पर बैसलथि यऽ। सब दौड़ के एलनि, कहै लए ये मनैन, ये मनैन, चलू एक नजर अहाँ देख लियौ, देखियौ ने अहाँके अथी भेल यऽ, भरम भए गेल यऽ, बर ओहन नहि छै। कहलखिन आँय फुसला कऽ हमर बेटीके अहाँसँ बियाह करब? तब हुनका जते जिद केलकनि उमाके बाप, कहलकै अरे एक बेर तऽ चलू अहाँ देख तऽ लियौ अपना आँखिसँ। ओ एलै तऽ ओहो की केलथि, ताला मारि देलथि घरके उमाके। बाहर भेलखिन ने, बाहर भए कऽ हुलकि बुलकि कऽ कहलकै फेर तऽ ओ बताबाके नहि हम देखी साँपवलाके। हुलकि कऽ देखै छै तऽ हमरा साँप उठत तऽ काटिए लेत, सौँसे देह हपकिए लेत हमरा, हम लग जा कऽ नहि देखब। हुलकि बुलकि कऽ जे देखलखिन, साक्षात महादेव तऽ सुन्दर छेबे करैत। हुनकर सुन्दरता देख कऽ अपन डमरू त्रिशूलके हाथके नेने छथिन, जे हुनकर असली रूप छै। जहिना मनैन देखलक हुनकर रूप, तहिना मनैन तऽ कते ने गारि देलखिन रहए महादेवके आ नारदके। तहिना जा कऽ चाहलखिन पैर पर खसि कऽ माफी मांगै लए। महादेव कहलखिन नहि नहि माता, बेटीके माय बड़ोके माय होइ छै, अहाँ हमर माता छी, हम हमरा पैर पर नहि खसू, हम तऽ अहाँके सबक देलहुँ जे आइ दिनसँ केओ बेटीके माय अपना जमाएके परछै लए नहि एतै। किया तऽ माय हुलकि बुलकि कऽ जमाएके देखै छै, साक्षात सामने नहि आबै छै। अपने जाउ दोसर गोटासँ, दियादनी यऽ, गोतनी यऽ, भौज तौज जे लागती हुनका लए कऽ परिछनि कराबू। मनैन एलै, पहिने तऽ कहलखिन सखी सबके जे अरिपन मेटा, पुरहर फोर सब चीज हटा। एखन कहै छथिन खुशी भए कऽ जल्दी जल्दी जे अरिपन दिअ, पुरहर लेसू, जल्दी सखी सब गाबू गीत सब जे हम परिछनि हैत। तकर बाद हुनकर दियादनी गोतनी सब जे रहनि से एलनि, परिछनि कए कऽ महादेवके अङ्गना लए गेलखिन। महादेव जहिना अङ्गना एलै से देखै छथिन बाप रे बाप, सोने के मड़बा, सोने के झालरि, सोने के उखड़ि समट बेदी। महादेव कहलखिन जँ मृत लोकमे मनुष्य लोकमे ई उपाय नहि हेतै, मतलब ओकर बेटीके बियाह नहि हेतै। महादेव एक बेर ताकलखिन, सबटा कास बाँसके बत्तीके मड़बा भए गेलनि, सब चीज भए गेलनि आ उखड़ि समट सब चीज काठक भए गेलनि। लोक गुम यऽ ई सब चरित्र देख कऽ जे ई कोन बड़ रुपैआ बड़ एहि अङ्गना एलैया। बियाह पर बैसलथि, विध विधान के साथ कन्यादान, दक्ष प्रजापति हुनका कन्यादान केलथि यऽ। कन्यादान ब्रह्मा हुनकर पंडित भेलनि यऽ। कन्यादान जहन हुनकर भए गेलनि, सिन्दूरदान के बेर भेलै तऽ कहलखिन कि मनैन गेल घरमे, खूब सुन्दर अचीन सिन्दूर लए कऽ निकललै। कहलखिन ओझा हलौत एहि लए कऽ सिन्दूरदान करत। महादेव कहै छथिन हम नहि जानी सिन्दूर बिन्दूर भस्म से करब बियाह। हे माता, सिन्दूर सासुर से आबै छै भूषणा। हम हैया भूषणा सिन्दूर अनलहुँ यऽ, ओहिमे सोन सुतरी लेने हमरा तम्मा एकटा नेने आबू, ओहिमे ई सिन्दूर लिअ। तम्मा काटके अनलथि यऽ, ओहिमे सोन सुतरी लए कऽ कहलखिन ओहिसँ महादेव हुनकर उमाके सिन्दूर दान भए गेलनि, बियाह दान भए गेलनि। बर बर कनिआँ अङ्गूर पकड़ि कऽ कोबर घरमे एलथि। कोबर घरमे महादेव देखलथि, बाप रे बाप, 56 प्रकारके महकके सब चीज लगायत। महादेव कहथिन कह जे नर लोकमे मनुष्य लोकमे ओते ककरा मायके फुर्सत हेतै जे 56 प्रकार लगेतै? गरीब लोकके तहन तऽ बेटाके जमायके महक नहि हेतै। ओ एक बेर ताकलै, दुनू थारीमे दही चीनी कनि कनि भए गेल। सब देखैए चुपचाप यऽ, हे भगवान ई की बीत रहल छै एहिठाम? बड़ बढ़िआँ महक सब भए गेलनि हुनकर। सखी सब हुनका महक कए देलकनि। कहलखिन महादेव छौड़ी सब जे सारि लागितनि, कहलखिन देखियौ आब भोर होइ पर छै, जहन बियाह भए जेतै बर कनिआँके तऽ 1 मिनटके लिए कनिआँके घरके दै छै, अहाँ सब जाउ आ हमरा उमाके घरमे राखू आ अहाँ सब केबाड़ लगाबू, हमरा एकटा पहिने पानि तऽ पिया दिअ। सखी सब गेल लोटा राखू, लोटा लऽ कऽ पानि नहि आनू, हमरा कलसीमे पानि, ओहि पानिसँ हमरा की हैत? ओ सखी सब एलनि, हुनका एक कलसी पानि देलखिन। झोरासँ भाँगके गोला निकालि लेलथि महादेव आ भाँगके गोला मुँहमे लए कऽ आ ओ कलसियो भरि पानि एके बेरमे गटागट कए कऽ पी गेलै। सब छौड़ी ठहाका मारि कऽ हँसै। महादेव एते जोरसँ ढेकार केलथि जे पूरा ओहि गाँवमे ओकर आवाज चलि गेलै। आवाज जहिना गेलैए तहिना तऽ सब कहै छै बाप रे, यो जा यो जा, हमरा गाँवमे तऽ आइ तक एहन जमाय ककरो नहि एलैए, एते जोरसँ ढेकार केलियै यऽ। गाँवके लोक सुनत तऽ कहत की आयल, कोन जमाय भूत प्रेत तऽ नहि आबि गेलै? कहलकै सुनियौ अहाँ सब देरी नहि लगाबू, हमरा उमाके छोड़ू। ढेकार एहि दुआरे जमाय संतुष्टि होइ छै, हम अपन साउस ससुरके घरके सम्पन्न करै छियै। जे जमाय संतुष्टि रहै छै ओहि साउस ससुरके घरमे कहियो कमी नहि होइ छै। हम आइ हुनका घरके भरपूर भरि पूरि देलियनि तैँ ढेकार भेल यऽ। अहाँ सब जाउ एहिठामसँ, हमरा उमाके हमरा लऽ कऽ दए दिअ। उमाके घरके दए देलकनि। बड़ बढ़िआँ 4 दिन पर या 5 दिन पर जे महादेवके भेलनि से हुनकर चतुर्थी सब भेलनि। चतुर्थी दिना हुनका कहलकनि जे आब अहाँ माय हमरा से बेटीके विदा करू। कहलकै जे माय कह हमर बेटी चलि जायत तऽ हम जीबो बचबो करब, हम नहि जीबब बचब। कहलखिन दुनिआँके रीति रिवाज जे हम करबै सएह हेतै। जहन बेटीके बियाह भए जाइ छै तऽ माय बापक कोनो अधिकार नहि चलै छै। अहाँ नहि जानै छियै माय जे अहाँके बेटी जगत माता थिकी, हम जगत पिता छियै, ताहि दुआरे होश करियौ, अहाँ अपना बेटीके विदा करू, 5 मुट्ठी दूबि धान दए दियौ, हम बेटीके विदा करू। माने काने बाजऽ लागलखिन, कहलखिन आब की करब, साध हुनका नहि चललनि। हुनका जते इंतजाम कयल रहनि, ओ टीवी गोदरेज जते छौ, वॉशिंग मशीन हे ई हे ओ सब छौ, किछु नहि लेलथि महादेव। महादेव किछु नहि लेलथि, 5 मुट्ठी दूबि धान लेलखिन, उमाके खुच्चामे देलखिन। कानैत कानैत उमाके माय बताय भेलथि यऽ। महादेव कहलखिन साउसके, माता कानथुन नहि किछो, अहाँ ई डम्मामे दूबि धान पानि लए कऽ हमर पैर सोपौत। आइ विध होइ छै जमायके पैर सोपल जाइ छै। ओ हुनका दियादनी गोतनी आनि कऽ देलकनि, पैर सोपलखिन। महादेव अपना साउसके एते भस्म लए कऽ मुट्ठीमे दए कऽ हाथ पकड़ि कऽ उठा देलखिन। कहलखिन बेटीके माय अरियाते नहि छै, अहाँ जाकऽ अपने जाकऽ मुखा लागि कऽ कानू गऽ उमा लए, उमाके विदा कए दियौ। उमाके सबगोटा इम्हर मोटर कार सजल रहए, उमा बैस कऽ जेती। महादेव जे बाहर आयल, कहलकै बाप रे एहि कार पर तऽ हमर उमा नहि जेतै। महादेव बसहा पर एकटा बाछाला उठा देलथि, एकटा बाँसके करची एहि कात ओहि कात बान्हि देलखिन, ओहिपर बघम्बरके ओहार दए देलखिन। उमाके कहलखिन ओहिपर उमा बैसू। सब छोरी कहलकै गे उमा गे एहिपर कोना बैसबै गे, बसा तऽ कतहु खसाइयो देतौ गे। कहलकै नहि नहि हम नहि ने खसबै, तू सब जो, हमरा पानि पिया दे आ तू सब जो। ओ सखी सब हुनका पानि पियेलकनि। महादेव डोरी पकड़ि लेलथि, उमा बसहा पर बैसली। आनि कऽ कैलाश पर महादेव अपना खोपड़िमे आनि कऽ गौरी कहलखिन उमा आब अहाँके एही ले ने जान जाइत रहए हमरा लग आबै लए, आब एहिमे अहाँ भाँगके सुखाबू, भाँगके उठाबू, भाँग पीसू, एहिमे रहू। आ हम तऽ जीव जन्तुके आहार दै लए जाइ छियै, एते दिनसँ विष्णुके भात देने रहियै आहार दैके, आब हम जाइ छी। तऽ कहलखिन ई कहलखिन हे देखी तऽ बन्द नहि भेलै। हेलो। हेलो, नहि बंद भेल छै एखन। नहि नहि बंद भेलै, कही। हँ, से नहि ने भेलौ बंद। नहि नहि। ओ कहलखिन उमाके, उमा कहलखिन यौ स्वामी, अहाँ जे जीव जन्तुके आहार दै लए जाइ छियै तऽ हमरो तऽ अहाँसँ बेसी हमरा पर भार छै। जते जगतमे औरत यऽ, कोन औरत हमरा एक चुटकी सिन्दूर सब दिन चढ़ाबैए आ कोन औरत नहि चढ़ाबैए, एकर लेखा जोखा हम करै छियै। जे औरत हमरा गौरी नामसँ पूजैए, हमर डेली पूजा करैए, ओकर एक चुटकी सिन्दूर हम राखने रहै छियै डिब्बीमे ओरिया कऽ। ओकरा जे सोहाग नहियो लिखल रहै छै तऽ ओकरा हम ओतबा सिन्दूर बढ़ा दै छियै आगाँ। अहाँ जाउ, हमरो हैया देखियौ पोथी पुराणमे एहिमे हम लिख लिख कऽ राखबै सभक सिन्दूरके। महादेव चलि गेलै तऽ आहार दै लए आ उमा सब औरत, जते औरत पृथ्वी पर यऽ सबक औरतके सिन्दूर के चढ़बै छनि हुनका, के नहि चढ़बै छनि, सबटा लेखा जोखा करै छथि। उमा कहलखिन यऽ जे ई कथा हमर मधुश्रावणीके कोबरमे सुनत ओकरा तऽ सोहागवती पुत्रवतीके वरदान हम देबे करबै। खास कए कऽ साधना जे एते साधनासँ पूजा पाठ हमर करैए नियम निष्ठासँ, साधनाके सोहागवती पुत्रवतीके वरदान देलखिन उमा। कहलखिन उमा जा सदा सोहागवती अथी साधना तू सदा सोहागवती पुत्रवती रहिह, नैहरा सासुर तोरा धन धानसँ हम भरि देबौ। ई कहि कऽ उमा की केलथि, गौरीके रूपमे डेली जे गौरीके पूजा होइ छै ओहिमे आबि कऽ परिविष्ट भए गेलथि। ओहिमे उमा रहए लागत, ओ सुख भोग करए लागलै। तऽ साधनाके सुख भोग करए लागलै तऽ महादेव अपन जगह पर गेलथि, उमा अपना जगह पर एलै। सुनलह? हँ, भए गेल। हँ, तऽ आब तऽ गोटे तऽ आर कहबो तऽ बेरो हेतौ, तऽ आब की करबही? कहि दियौ। आब की करतै? कहि देथिन। कही एकटा छोट के, छोटे सन के कही। छोटे सनक एकटा कहि दै छियौ। आ एकटा एकटा राजा रहै। ओहि राजाके दूटा बेटी रहै। दूटा जे बेटी रहै तऽ एकटा बेटीके ई नियम रहै बड़कीके जे कुमारि जे रहि जाइए बाल ब्रह्मचारी सबसँ धर्म ओहिमे छै। आ हुनकर बड़की बेटीके आ छोटकी बेटी हुनकर कहैत रहै जे नहि, जे पतिव्रता रहैए एहिसँ बढ़िकऽ शक्ति कतहुमे नहि छै। ई बचपनेसँ दुनू बेटीमे ई बातक हुनका टक्कर चलैत रहै। हँ, जब हम कुमारिए रहब बड़की बेटीके हन। छोटकी बेटीके बाप पुछलकै तू की करबै जहन हमरा एहने बेटी सब कपार पर आयल यऽ, तू की करब? कहलकै नहि पिताजी, हमरा अहाँ बड़ ताकू, हम बियाह करब, हम पतिव्रता बनब जगत। बड़ बढ़िआँ छोटकी बेटीके बियाह दान केलथि, ओ सासुर गेलथि। बड़की बेटी रहए, कहलकै पिताजी हमरा एकटा अहाँ ओ वनमे नन्दन वन छै ओहि वनमे एकटा खोपड़ि बना दिअ घर, ओहिमे हम रहब जाहिसँ हम पर पुरुषके मुँह नहि देखी आ ओहिमे हम पूजा पाठ तपस्या करब। हुनकर पिता बना देलकनि घर, ओहिमे ओ रहए लागलै। एहन संजोग भए गेलै ओ खूब। आ ई जे हुनकर बेटी सासुर गेल, एते सासुरमे ओ साउस ससुरके सेवा करए लागलै। साउस ससुरके सेवा करैत पतिके सेवामे ओ लग्न भए गेलै। बिना पतिके अनुसार ओ कखनो नहि चलैत रहै, पूरा सेवा कए कऽ ओ खाइ अन्न जल करैत रहै। एते पतिव्रता ओ भए गेलै जे सभक नजरमे आबि गेलै फलाँ चिल्लाँके पुतोहुके देखी जहिना साउस ससुरके सेवा करै छै आ तहिना ओ पतिके सेवा करै छै। एक दिन समय एहन एलै, एकटा जोगी महात्मा ओहि वनसँ ओहि रास्तासँ जाइत रहए भीख मांगै लए। जाइते जाइते ओ पतिव्रता ओहिठाम एलै। पतिव्रता की केलक, अपना स्वामीके पूजा पाठ सब चीज कए कऽ साउस ससुरके खुआबैत पियाबैत आ पूजा करै लए तुलसीके आयल। तुलसीके पूजा करय आयल ने तऽ पतिव्रता बुझि गेलै जे आइ नन्दन वनमे कोनो ने कोनो केओ आबि कऽ लए कऽ आगि लगा देलकैए तऽ हमर बहिनके कुटी तऽ जरि जायत। तऽ तुलसीमे ओ बेर दैत रहथिन जे जतबा दूरमे हमर बहिनके घर यऽ ओतबा दूरमे हे अग्निदेव, जँ हम प्रेम मौनसँ जतनसँ पतिके सेवा करैत हेबै तऽ हमरा बहिनके कुटीमे आगि नहि लागत। ओ बेर दए कऽ ई अपन काज करैत रहै। आ ओ जे महात्मा रही मांग ओ एलखिन, कहलखिन भिक्षा दिअ हमरा कनिटा जल्दी। हँ, ओ जे आबैत रहए भीख मङ्गै लए जोगी, ऊपरसँ एकटा कौआ चटकि देलखिन हुनका माथे पर। ओ कौआ भी ताकलथि यए, ओ कौआके श्राप दए देलखिन, कौआ जरि कऽ भस्म भए गेल। जोगी महात्मा रहए, कतहु नहेलै सोनेलै तऽ फेर ओ पतिव्रता ओहिठाम एलै भीख मांगै लए। कहलखिन मलकिनी किछो हमरा 2टा भिक्षा दिअ जे हम जायब। ओ कहलखिन कि हम एखन तुलसीएमे बेढ़ दै छी, ओकर बाद हम अपना स्वामीके खुआएब पियाएब, अहाँ ता तक जाउ, नन्दन वनमे आगि लागलैए, जाउ तऽ हमरा बहिनके कुटीके बचा देबै। ओ कहलखिन कि सुनू, अहाँ जे हमरा एखन भीख दै नहि दै छी, घोराबै छी, तऽ अहाँके हम श्राप देब। सुनै छी ने? हँ हँ, कही ने। कहलखिन अहाँ जे हमरा भीख नहि देब तऽ अहाँके हम श्राप दए देब, हम भस्म अहाँ भए जायब, के भीख भीख माँगिके अहाँ घरसँ भिक्षा कर दै लए नहि दै छी, घोराबै छी। कहलखिन ओ कौआ हम नहि छियै जे अहाँ जारिके भस्म कए देलियै, ओ कौआ हम नहि छियै। ई जहिना सुनलथि ओ महात्मा कहलखिन बाप रे, ई कते शक्तिशाली छै, ई तऽ हमरोसँ पैघ यऽ, ई कौआ हमरा चटकल ई कोनो बुझलकै। ओ तुरत घुरि गेल, कहलकै आब देखियै नन्दन वनमे कतऽ आगि लागलैए। ओ जोगी महात्मा घुरिके आयल यऽ, देखै छथिन नन्दन वनमे सहीमे आगि लागल छै। आ ओ कुटिया बराबर कतहु आगि ओ पतिव्रताके प्रभावसँ हुनका एक लुत्ती नहि कतहु धाहो धाहो टा नहि हुनका लागलनि। ओ जोगी जहन सौँसे आगि तागि मिझा गाँवमे लोक एलै रहए, ओ सब मिझा तिझा गेलै, तऽ ओ गेल ओ जे कुमारि बड़ कुमारि बरता रहए हुनका लगमे, कहलखिन कि सुनू एकटा बात अहाँ हमरासँ सुनि लिअ, तहन अहाँ कुटीमे छी तऽ छी, लेकिन सुनि लिअ, आइ एतबा दूर जे आगि नहि लागल से अहाँके बहिनके पतिव्रताके प्रभावसँ आगि नहि लागल, नहि तऽ अहाँ तऽ जरिके भस्म भए जेतौ, जेना अहाँ कुटीसँ नहि निकलै छी। से कुमारिमे कोनो धर्म नहि छै, जे पतिव्रतामे धर्म छै, सती सीता सावित्री एहिमे जे धर्म छै से कुमारिमे कोनो धर्म नहि छै। आइ अहाँ बचलहुँ पतिव्रताके अथीसँ, नहि तऽ अहाँ आबो बियाह कऽ ले, किए वनमे अहाँ अनेर तपस्या, एहि तपस्यासँ अहाँके किछु होइवला नहि यऽ। ओ जे सुनलथि ई बात जे हमर बहिन हमर कुटी बचेलक यऽ, तऽ सबसँ बढ़िकऽ पतिव्रता होइ छै, ओहि दिन ओ निश्चय कए लेलथि जे आइ भोर हम सुति कऽ उठबै आ जकरा पर नजर पड़तै तकरेसँ हम बियाह कए लेबै। ठीक छै, ओ सुतलथि, खेलैत पिलैत सुतलथि, भोरे अन्हारे जहिना आँखि मिरैत ताकै छै देरी आबिके कुटी सब निकललथि, तहिना देखलखिन एकटा कोढ़िया ओहिठाम ठाढ़ भेल, हुनका देह पर हन हन माछी दन दन पिल्लू करैत। आब जे ई देखलथि कहलखिन बाप रे हे भगवान, ई की अहाँ देखेलहुँ। फेर कहलखिन नहि, हम तऽ नियमे उएह केलियै रहए जे जकरा पर नजर पड़तै ओकरेसँ हम बियाह करब। ओ की केलथि, हुनकर हाथ पकड़ि कहलखिन अहाँ हमरा ओहिठाम चलू, आइसँ अहाँके हम स्वामी मानलहुँ। कहलखिन नहि नहि, हमरा देखै छियै पूरा देह कोरि यऽ, हमरा लगसँ अहाँ बियाह करब तऽ दुःखे दुःख। कहलखिन दुःख हैत तकर हमरा नहि चिन्ता यऽ, अहाँ चलू। हुनकर हाथ पकड़ि, ओहो तऽ रहै किछु रहबे करै तपसी, तऽ जाँते लेलनि रहए हुनका, हुनका हाथ पकड़ि कऽ अनलकनि। ओहि दिनसँ खूब मोन जतनसँ ओ पतिव्रता पतिके सेवा करय लागलै। दिन प्रतिदिन हुनकर सेवा केने जानि, लेकिन हुनका कोनो प्रभाव नहि पड़लै, दिन आर ओ कमजोरे भेल जाइ छै। एक दिना हुनकर पति कहलखिन कि जे सुनियौ एकटा बात सुनू, हमरा आब देखै छी लागैए कि आब हम बेसी दिन नहि जीब, ताहि दुआरे हमरा कहुना कऽ लिअ माथपर आ चारू धाम बुला कऽ देखा दिअ, जे हम मरि जायब तऽ कमसँ कम चारू धामो तऽ हम देख लेब। कहलकै अहाँ चिन्ता नहि करू, अहाँके किछु नहि, चलू अहाँके हम चारू धामके बड़का ढाकी ओ कीन कऽ लए अनलथि, ओहिमे कोरामे उठा कऽ पतिके ढाकीमे दए देलखिन, ढाकीमे दए कऽ चललथि। ओ जाइते जाइते एकटा वनसँ कात दऽ कऽ जे जाइत रहथि, देखलखिन एकटा महात्मा तपस्वी एहन रहए जे सूली पर पेटमे हुनका सूली पर चढ़ल ओ तपस्या करैत रहै। ई जे जाइत रहथि तऽ हिनकर की पतिके पैर लागि गेलनि ओ हुनका देहमे, ओ महात्माके देहमे, ओ हिल गेलखिन खूब जोरसँ, हुनका पूरा देह कनकनाए लागलनि। ओ जे देखलथि ओहि पर से, अच्छा ई पतिके वास्ते एतेक कष्ट हमरा देहमे देलक यऽ। कहलखिन जा, जय पति लए तू हमरा एहन कष्ट देलह यऽ से पति सूर्य उदयसँ पहिने तोहर मरि जेतौ। ई जे ओ सुनलथि यऽ पतिव्रता कहलखिन बाप रे बाप। ओ तुरत ढाकी उतारि कऽ ओहिठाम बैस रहल। कहलखिन हे महात्मा, अहाँ एहन श्राप हमरा दए देलहुँ, हम तऽ जानि कऽ नहि केलहुँ, अहाँ आपस लिअ अपना श्राप। कहलखिन हमर मुँहके वचनके श्राप आब आपस नहि हैत, अहाँ पतिव्रता छै, आब अहीँ किछु करू। ओ बैस रहलथि यऽ आ बैस कऽ सूर्यके व्रत करय लागलै। ओ सूर्यके मोने मोन सुमरय जे हे सूर्य भगवान, जँ हम मन जतनसँ एहि पतिके सेवा केने हैब तऽ एहि पतिके अहाँ हमरा प्राण लौटा देब। बड़ बढ़िआँ, जहिना सूर्य उदय पर रहै तहिना आबि गेल यमराज धर्मराज सब, सब पतिव्रताके धाहसँ केओ लग नहि आबए। ओकर बाद धर्मराज आयल, कहलखिन पतिव्रता सुनू, मरब जीव ई विधके विधान छियै, 5 मिनटके लिए पतिके प्राण अहाँ निकालऽ दिअ हमरा, ओकर बाद अहाँ पतिके हम जिया देब, किया तऽ पतिव्रतासँ बढ़िकऽ किछु नहि छै। ओ की केलखिन, 5-1 सेकेंडके लिए हुनकर प्राण घीच लेलकनि आ ओकर बाद फेर कहलखिन विष्णु भगवान आ ब्रह्मा जे जाउ आब ओहि प्राणके छोड़ि देलखिन। फेर हुनका स्वामीमे प्रविष्ट भए गेलनि। भगवत विष्णु भगवान हुनका देह पर हाथ, हुनका पतिके माथ पर हाथ जहिना दै छथिन, कहै छै हे पतिव्रता, पतिव्रतासँ बढ़ि कऽ एहि पृथ्वी पर कोनो धर्मे नहि छै। जाउ जे अहाँके रूप यऽ ओ रूप एहिसँ भए जायत। ओ 20, 21, 25 सालक लड़का भए कऽ ओ सुन्दरता पियर पीताम्बर पहिरने हुनकर पति ओहिठाम ठाढ़ भए गेलै। पतिव्रता देख कऽ क्षुब्धमे रहि गेल जे हे भगवान, हमर पति एते सुन्दर यऽ। ई कहि कऽ हुनकर हाथ पकड़ि कऽ कुटीमे चलि एलथि, सुख भोग करय लागलखिन। कहलखिन सती सावित्री, जे ई हमर कथा कोबर घरमे सुनत ओकर मनोरथ तऽ पूरा हेबे कर, खास कए कऽ साधनाके सोहागवती पुत्रवती के आशीर्वाद देलखिन। कहलकै सती सावित्री सीता बिहुला ई सभक एहि सभके बढ़ि कऽ महिमा, पतिव्रतासँ बढ़ि कऽ महिमा दुनिआँमे कोनो चीजमे छेबे नहि करै। पतिव्रतेके शक्ति एतबा छै, ब्रह्मा विष्णु महेशके नांगट भए कऽ 6 मासके बच्चा बना देलखिन रहए। ई कहि कऽ अपना स्थान पर चलि गेलै। जे ई कथा कहए सुनए ओकर मनोरथ पूरा हुए, खास कए कऽ पूजनिहारके नैहरा सोहागवती पुत्रवती रहए, नैहरा सासुर धन धानसँ भरल रहए। गोर लागो कनिया, कही गोर लागतो। लागलखिन। लागलखिन। हँ। आब आब सुनब। दीप दीपा राजा उघारा, हीरा मोती बर उघारा, नाग बढ़ैत नागिन बढ़ैत, नाग के कुलवंश बाढ़ैत, पाँचो बहिन विसारा बाढ़ैत, खोना मोना मामू बाढ़ैत, बाल बसंतन भैया बाढ़ैत, बौसकी राजा बाप बाढ़ैत, बौस कौन माय बाढ़ैत, जिनका प्रसाद से बीख खायल बीख पहिरल, कंचन के हार कफल कफल के भए गेल कात। आस्तिक मुनि आस्तिक मुनि दीप दीपा राजा उघारा, हीरा मोती बर उघारा, नाग बढ़ैत नागिन बढ़ैत, नाग के कुलवंश बाढ़ैत, पाँचो बहिन विचारा बाढ़ैत, कोना मोना मामू बाढ़ैत, बाल बसंतन भैया बाढ़ैत, बौसकी राजा बाप बाढ़ैत, बौस can my बाढ़ैत, जिनका प्रसाद से बीख खायल बीख पहिरल, कंचन के हार कफल कफल के भए गेल कात। आस्तिक मुनि आस्तिक मुनि दीप दीपा राजा उघारा, हीरा मोती बर गारा, नाग बढ़ैत नागिन बढ़ैत, नाग के कुलवंश बाढ़ैत, पाँचो बहिन विचारा बाढ़ैत, कोनो मोना मामू बाढ़ैत, बाल बसंतन भैया बाढ़ैत, बौसकी राजा बाप बाढ़ैत, बौस can my बाढ़ैत, जिनका प्रसाद बीख खायल बीख पहिरल, कंचन के हार कफल कफल के भए गेल कात। आस्तिक मुनि आस्तिक मुनि लाल हिंगुर लाल सिंदूर लाल अड़हुल फूल रे तहु से जे लाल धिया देखलहुँ। पुता छै लगमे। की कहलहुँ? कहलियै बच्चा सब छै लगमे। अच्छा ठीके छै, झबियै तब कहते। हँ। कहू से जे लाल देखलहुँ सात रंग माथमे सिन्दूर, ई दोहा दोहरे ले दियरा दोहा दोहा बस 20 रंग रे, पियर दोहा कहते दियरा तब ते लगतो रंग रे, पियर एमे पियर पेमे पियर हल्दी के रंग रे, तहु से जे पियर देखलहुँ साधनक नाकमे सोन रे, ई दोहा दोहरे ले दियरा दोहा दोहा 20 रंग रे, हरियर दोहा कहते दियरा तब ते लगतो रंग रे, हरियर लत्ती हरियर फत्ती हरियर भादवक धान रे, तहु से जे हरियर देखलहुँ साधना के मुट्ठीमे पान रे, ई दोहा दोहरेलनि दियरा दोहा दोहा 20 रंग रे, कारी दोहा कहते दियरा तब ते लगतो रंग रे, कारी आजन कारी काजर कारी भादवक मास के राति रे, तहु से जे कारी देखलहुँ साधना आँखिमे काजर रे, ई दोहा दोहरेलनि दियरा दोहा दोहा 20 रंग रे, तीत दोहा उजर दोहा कहते दियरा तब ते लगतो रंग रे, उजर दही उजर मही उजर चना माछ रे, तहु से जे उजर देखलहुँ साधनक हाथमे शंखा चूड़ी रे, ई दोहा दोहरेले दियरा दोहा दोहा 20 रंग रे, तीत दोहा कहते दियरा तब ते लगतो रंग रे, तीत अरेला तीत करेला तीत पटुआक झोर रे, तहु से जे तीत देखल दुनियामे सौतीन के ठोर रे, ई दोहा दोहरेले दियरा दोहा दोहा 20 रंग रे, मीठ दोहा कहते दियरा कतऽ लगितौ रंग रे। मीठ पेड़ा मीठ रसगुल्ला, मीठ रसगुल्ला के रस रे, तहू से जे मीठ देखल पर कनिया के खेल रे। ई दोहा दोहरेलनि दियरा दोहा दोहा बिसरंग रे, ऊँच दोहा कहितऽ दियरा तब लगितौ रंग रे। ऊँच अंगना ऊँच घर ऊँच दिवराक बीच, तहू से ऊँच बुझिए जाही। ई दोहा दोहरेले दियरा दोहा दोहा बिसरंग रे, पर दोहा कहितऽ दियरा तब लगितौ। कैसे देख रहे कनिया माय के, दुनू गारि कनिये माय के। हे बुझि कनिया गेलही ने? दाँती खोल के कहती कनिया सुनू गे दीदी। आँ कही तू नाम लागे कही कनिया फोन लग देलियो सुनियो ने। देली हँ, दही दही कहै छियौ। ई दोहा दोहरेले दियरा दोहा दोहा बिसरंग रे, ऊँच दोहा कहिते दियरा तब ते लागि रंग रे। ऊँच अंगना ऊँच घर ऊँच दिवराक रे, आ तब से जे ऊँच देखलहुँ सारनो के बड़का बड़का एक करैया के चूच रे। ई दोहा दोहरेल ई दोहा दोहरेले दियरा दोहा दोहा बिसरंग रे, चापट दोहा कहिते दियरा तब ते लगितो रंग रे। चापट अंगना चापट घर चापट खरियोन रे, तहू से जे चापट देखलहुँ साधनक माय के बड़का टा भथियन रे। सुनलकौ कनिया? कनिया सुनलकौ? हँ। आब एकटा फूल दही कनिया के हाथ के। हँ, चिपरी पा रुकि जा, ता फूल नहि दिए, रुकि जो रुकि जो, ता फूल नहि दिए। चिपरी पाता थपा थपी की लत छिलकाबौ केश, मैं तोरा पूछौ गे गोरी तोर स्वामी कोन बैल। पान खा मुख छोले डंटा हाथी मारि करे बलमंता, सिंह मारि के करे सियारी, ताही पुरुष के हम बहुआरी। गोरी गे तू दह गोरी दह पैस करे स्नान, तोर छतिया कमल विराजो कर ब्राह्मण के दान। ब्राह्मण हो तू पढ़ल पंडित तोरो ने भेलौ ज्ञान, जे की केलक लाखो खर्चा सेहो ने केलक लबान। जोतल खेत मोहियायल ओहिमे रोपल दोसरिया धान, पहिने खाइ छै सारी सुगबा तहन करै छै गृहस्थ लबान। कुसुम तोरे कुसुमावती की कुसुमय लत्तै फत, मोर बियहुआ रहिते कुसुमा ऊपर मोढ़ाबितौ छत। केतु थीक बाट बटोही के कमल के फूल, खोपा मे के रखितौ पियबा होइते चम्पा फूल। आब दह फूल कनिया के हाथ के देलह? कनिया के हाथ के फूल दह। हेलो हेलो हेलो। हँ देलियै फूल कही। आ कहै छै बन्द भए गेल आवाज तेँ बन्द। हँ। बिनी ओना बिनी टोना बिनी उठल पहिला कोना, ओहि बिनी से उठल बसात, बड़ कनिया के दुख बिख नहि आबियह पास। दोसर फूल दह। ओ बिनी ओना बिनी टोना बिनी उठल दोसर कोना, ओहि बिनी से उठल बसात, बड़ कनिया के दुख बिख नहि आबियह पास। तेसर फूल दह। हँ देलियै। बिनी ओना बिनी टोना बिनी उठल तेसर कोना, ओहि बिनी से उठल बसात, बड़ कनिया के दुख बिख नहि आबियह पास। तऽ चारिम फूल दहक। कोन सबमे फेकबाबियौ कोबर के? हँ। बिनी ओना बिनी टोना बिनी उठल चारिम कोना, ओहि बिनी से उठल बसात, बड़ कनिया के दुख बिख नहि आबियह पास। चारि ठाम भए गेलौ? हँ हँ। पुरैन के पात झिलमिल लता, तै चढ़ि बैसली बिसहरि माता, हाथ सुपारी खुइछा पान, बिसहरि करती बड़ कनिया के शुभ कल्याण। पुरैन के पात झिलमिल लता, तै चढ़ि बैसली बिसहरि माता, हाथ सुपारी खुइछा पान, बिसहरि करती बड़ कनिया के शुभ कल्याण। पुरैन के पात झिलमिल लता, तै चढ़ि बैसली बिसहरि माता, हाथ सुपारी खुइछा पान, बिसहरि करती कनिया बड़ कनिया के शुभ कल्याण। राख आब तू सब ई फूल छिड़ियाबैके कहबौ। नहि हमसब कहि देबै, आब तू बहुत थाकि गेल हेबे, छोड़ि दही। हँ ठीके छै, आब फूल छिड़िया दहक, एकटा पाबनिके गीत कहि दहक, हँ। एकटा महेशवाणी कहि कऽ गोर लगा दहक। ठीक छै, राखै छी, गोर लागै। खूब भगवती सोहागवती पुत्रवती दुनू ननद तीनू चारू गोटाके बिसहरि राखथुन। ठीक। राख।